पटना सहारा सा जरूर लाइब लहंगा ये लडुआ। पिया। आँय? या पैसा देने छी हाला नहीं बना तो हम सब अपने लेती किनका पिकनिक वाला कोनो गीत गइयो ना लू या गेलियै गाछी में हम ओता बनलियै मांस सब मिल खाइए लेलकै ना नारे खाइए लेलकै ना खाइए लेलकै ना। दिमाग खराब नहीं करू। कथी? जैसे मिला के झूठा फूसा गाबै छी उ सब जरना लाबे गेल है, जल्दी जल्दी बनैयौ ना। तऽ बनबै पैस थोड़बे जाइए। ये हाँ? लडुआ हाँ? कथी उ केहन कान बात सब बजै छियै? हम कहै छी एकटा कहानी अहाँके। क्या कहानी? बाप रे, ये ढिमकी पौरका जे अपना सब आयल रहियै पिकनिक करऽ। यो my गे। My A. गे, हे हाँ। दिने रहै, पूरा रौदा उगल आ बादल झाँपि देलकै आ सीधे भूत अइलै, झप पकड़लकै करा। या गोर लगै छी हे, एहन बात सब नहि कर, शरीर कमजोर है हम। सुनू ना। या कहिया ना बैठ ना। यो my गे, यो हे यो my गे, करा लेलकै आ सोचो सब उड़ि गेलै। हे, देख ले, हे गोर लगै छै सबके सब गोरा हमरा आगा पाछा रह जेतै तहु या मार। सुन ना, मार बौआ, हमरा कहि कहि अइले तो सब जे पुता गाछ में। सुनू ना, आ तब नढ़िया सब हे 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 सीधे गोर लगै छौ हे। भोकै। नहीं, ई बात सब नहीं कह हमरा। यो my गे, यमकी के बात नहीं, पौर साल के बात है। हे, पोरका साल के रह आ गई देख। सीधे आ झोखरा एना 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 होय। हे। ये हम सब जे गेलियै फोका वाला भूत। हाँ यो बबैया। गोर ये कथी भेल? ये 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 हे अब ये गोर लगै छै। सुन सुन ना, सब मर्दबा सब चलि गेलै। हे चुप चुप चुप। कार्य कार्य नेउ रहल अरे परिवार रे, गाने वाला कोई के कछुआ जका खड़बड़ाइते अबै छै, हमरा अपने डरे आ पेट रे पेशाब ने भऽ जाय। हे मुतली तऽ देब चीर कऽ। ए कथी जेल से बजै छी? आँय देखी ना भाई रे, हाथ छाती। ये पौरका अपना सब जायल रहियै तऽ उ खूब मुंह में घाव रहै के ने निके। गोर लग, सुन ना, मरद सब आरो कतऽ गेलो ये भाई रे? रे यठीवा सब कतऽ हो? सबके बजा न। गेल है झरना तोड़ै ले। भऽ जेतै एते झरना से? नहीं होते यही कहि नहीं के नहीं, भऽ जेतै, बाँसे के ठाठ तोड़ि लेबी। तऽ बाप रे, काच छै तऽ केना धन कहतै? सुन ना भाई, ये सब मरद के कहिना कोदारि खंती लऽ कऽ काते काते रहतै, हमरा बड़ डर होइए। अहाँ बड़ डर गुन छी। चलू ये रस्सी ये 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 अकेले हम नहीं रहबे, हम जबे पचा पचा बैसू बनेलो। ने, हम सब छी, चलू ना कहै छी, सुनू ना हे। हे, हमर घरवाली के तू कहिया पकड़ै छी? होतै ये, हम सब अबै छी। जाओ जरना पर के पाप आयल। लागल हे भगवान, हम कते चिकन अपन घर में चली। हे से उ भूत न, भूत न। हाँ, चुप रह तो, खाली भूत भूत कऽ के हमरा डराबै छै, हमरा जानि कऽ ई सब फंसा देलक, हम नहीं अबै चलिए। सुनू ना, भूत देख, न। देख, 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 एकरा हाथ तोरा बजर गिरता मुंह में घाव कऽ देतो। भूत छलै गप। आ भाग जा, ओकर बात नहीं कर हमरा। ओकरा हाथ में रहे दांत काट लेना भूत एकरा। हाँ अच्छा ठीक है, या तू चहर, हम नीचा में ठाढ़ होके देखबो। हे मुहे हम तोड़ि देबो हे। चुपचाप रह नीचा में। केहन भऽ गेलै एकरा बुते कोनो काम नहि होइत हन। हाँ, तोरा बुते बड़ काम होइयो। बेकारे लाबि लेलियै एकरा। ई हल्ला मात्रे करिए ना। हाँ। हे, मार बोलक सिन मुहे में उड़ा देबो हम। हे अथी बा, आब उतर चल, भऽ गेलै आब चल। हो गेलै? हाँ, लडुआ के। पहिले बोलक चाही ना। आँय, सब काम हमरे से करबाबू ई सब बाबू। उतार ले अंता। हाँ। तोरा बैठले ना, आँय तोरा भरोसा का? आँय एक चिल्लर के छे नहीं तू। सारे स्टील बॉडी हमर। स्टील बनी फाट जेतै, फाट जेतै। देखी कते नाटक करै के my गे। हे बेसी बहाना नहीं कर, चल ओ जल्दी ओतऽ। लडुआ अकेले ओकरा भूत से डर होइत रही तऽ। देख, हम बेसी मेहनत केलुआ, हालत देखी हमार, ओहिमे के कलेजी बट हमरा मिलक चाही नहीं। दे बहु, चल ना। बस केना करी चलू। खाही ना। खाही ला तऽ आयल छी पिकनिक करल। ए, चल ना बिसी छै। देखी ना भाई रो। हाँ। ई सब जरना तोरा गेले तऽ या भरि दिना लगा देते की अब खाना भऽ गेलै। तऽ हम की करियै? खाना भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? एते से हल्ला करही ना, एते तऽ नाश्ता कऽ लेती ना। ए, अतऽ से हल्ला करते सुनतै केना? के कहल के ओकरा सबके जतऽ बन रटनी बनल आ ओते दूर जतै। आब सब जरना चढ़ि गेल। जरना जतही भेट ततही जेतै ने। इहो दुनू धोछियाही गेलै तऽ जाकऽ सुति रहलै। जा धोछियाही सब जाइ है तऽ सुतल जाइ। अच्छा ठीक है, तऽ हम बजेने अबै छी। नहीं नहीं रे भाई रे, रे मरद मानुष एके गो छै आ तो हैया रह। हाँ? है हल्ला करियौ ना। हल्ला करियौ ना। जाउ बजा के लऽ के आबि दियौ। हे भाई रे, तू हमरा लगने रह। हाँ, तऽ हम एकेटा शर्त पर रहबै। कथी? बढ़िया गीत सुनेबह तब। हाँ तऽ ठीक है, सुनेबो की? हाँ सुनाबह। अक गेलन प्रीतम मोर परदेश, पठौलन एको नहीं सानेश, घर में बैसल छथ साजनिया डिबिया बार बार का, एना बाट तकै छथि पी के डिबिया बार बार का, एना बाट तकै छथि पी के डिबिया बार बार। गई दैया गए गई वो भाई गला ओ बाबा ओ भाई ओ बाबा, अरे लोग सब दौड़े जा जाओ। गदैया गदैया मर गई गए बाबा भाई गए ओ बाबा ओ लोग सब ओ बाबा मर गए गए दाई ब्रदर भूत जाते गए गई आपने कहियो ये वो गए गई दोची आई बेट को की बेटी आगे नहीं आब गए यार का फंसा दल को हमरा दे रे दे। मनसा आँय? एकटा बात कह तऽ। कथी? लडुआ के अकेले छोड़ देलियै? कतऽ अकेले छोड़ने छी, ढिमकी आ पिफी ओतै है। से नहीं तो अकेले में ना फकड़ के मर जाते, बहुते डर बुकी हो। जिंदगी में हम कहियो नहीं देखने चली एते डरपोक आदमी। बिना चल, चल, चल। पैसा के आदमी केहन रही है? तऽ एते डरे के भूत प्रेत किया ने गेलै, मरद है कि कथी है? जा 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 बाहु बाहु ओने ध्यान हवा। जमा आ गए आ गए अते देर से अहाँ सब जरना तोड़ै छियै, खाना तऽ बनि गेलै, चलू ना। अहाँ ये छियै? हाँ। तो लडुआ लग के है? जमा आ गेल पिपी है। पिफी के छोड़ देना है? हाँ छलै पिफी आ लडुआ। ठीक है के। तब ठीक न। ए, जा। कथी हो? कैला एते घबराइ छ? सर तो ये छियै। तऽ हमहूँ तऽ चलि एलियै। गई दैया गई ओकरा अकेले छोड़ चार, देलकै। पाँच, छह, सब आदमी हैया छी तो लडुआ लग के हौ? नहीं कोई है, वो अकेले है, ओकरा बाघ के कोनो नहीं झपटि लेतै। मंगनी ने ओकरा अकेले छोड़ देलही, कोनो फूलक जाके कहि देलकू ना तऽ सीधा चीर देतू तोरा। ओइ ले ओइ ले हबो बहती तऽ उ तऽ डरे मरि जेतै। यै एकरा हम कहने छली उएह लड़ाला केना कर फुटा गेलै। नहीं चलू चलू। ए जंगल में ओकरा जान के छोड़ के भागि गेलियै हम। जानि के। तार तो मालूम नहीं कते डेर बुक है, बियाह शादी भऽ गेलै, धियो पुता है, तैयो डेराय है। ले हमर बात गिठर बान्हि ले, ओ तो डर से ना पेट में हैक बितले ना या तो मरि गेल। ए ओकरा नी डर, ओकरा डर नहीं होते तै दुआरे छोड़ ए देलियै। ये ला बात कनी कम करवा, चल जल्दी, भने ओकर घर वाले मारथे ने तऽ पता चल। चल रे। लडुआ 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 रे लडुआ लडुआ रे हम सब छियै हे भगवान। अठी बा अठी बा अठी बा। उठू। कता गेलै सारा अथवा? कता गेलै? के के पिपी या या सारा दुआ जान का हमरा बागा मारलक, हमरा अकेले छोड़ देलक। मुताइल तऽ नहीं है? माँ कहिए लेकिन मुतलिए नहीं। के छियै? जय राजा। सब नाश करके ओए मुँह दिलल के अब केना खबै? ओने चलू। हम कहै छलियै डर से होती मुँह दिले ने उ। कथी भेल? कथी भेल? कथी भेला? हमरा जे भेला से यही तर में भेला। आइ छै बाबू। ई गाछी ले चलैया। हाँ सबसे आवाज आबै छलै ने, हम काका हमरा डर होइ छल, हमरा यही रहल है। ओते हरान से खाना बना देलियै रे मरकी वाला सबके कटगोला करेबो कोरीबा सब हमरा ने जिंदा छोड़तो जैन का फसेलक। गलती भऽ गेलै। हम चुप नहीं सार कहि के। हम सब कभी कहियो भी पिकनिक के प्लान बनेली तऽ सार कहलक चल हम जाइ छियै, ओहन खाना बना देबो। देबो भ गेलै आ पैसा देला में त हेबे न होई। हाँ तो पैसा चलते ना अकेले। हां, जान के छोड़ देलियो। तो सब घुमा जाए छे, हमरा अकेले छोड़ दे। ये ये क्या ये से तो सही हो। हम जाए छे अपना घर वाली के कह देबो ने, सबके चीर देलको तो पता चलता। बेसी जब बजली ना तो सबको यहाँ जंगल में छोड़ के भाग जा। हाँ। हाँ, हम जगह के भाई बन्ने सबके पीटतो तब बुझिया आई। सुन ना, जो ना साइड में धोके आगा ना। गाड़िया पर भी हम कने लगबे। मजाक कर लो। लगाओ लगाओ, खेबी आब। पहिने धो के जैती तब ना। हाँ। केहन कान हाथ है हमरा गोर पकड़ी है। यार धो के आब ना खाइब आब। नहीं, हम अगले गाड़ी आप छोड़ दे। छिया के जो ना। मौसी के नहीं जो जो ना साइड में। नहीं जो कुछ में नहीं भीड़ देखो। तो नहीं नहीं भीड़ बोझो, नहीं खेबो जो खाइ ले तोरा सबके पेट में खाना ढुकल चलू, एक रोटी खा ली पिया। नहीं खेबो, नहीं अच्छा खेबो। नहीं खेबे ना तो जाइ छी कराह ल जाके आ साइड में हम सब खेबो मुंह तक। जो जो हम नहीं खेबो। भूत के बचा दू ना सनक भूत। ए भूत से बियाह करा चलू रा देबो भैया कोठी के बेटी कोन के बेट कोन हगल गंदा से कथी बात करै छी, चलू ना अपना सब। हम उजर हगल गंदा। कैला पहले धो के आगा। धो के आब। नहीं चल ना दिन की है, चल ना। ये ए, भैया काटी बल। उतारे जतो कैला। कथु ने पेशाब छी कते महकै है। चल ना, पानी चल ना पानी के रसीली, घिरा। चल ना। एकला जा एकला। तो हम नहीं जगह या गाते ने बैठल रहिए ना कनुआ पकड़ लेबो, चल ना। गेल के नहीं हगला गाड़ी सब चीज छोड़ मारबे नहीं। आब ए, एकरा सार कुछ के नहीं लड्डू। करल। या दिन सब तोरा सब जरे किन्नौ नहीं अबो, कतौ नहीं जेबो। बउआ रे, वो कपड़ा में पाई दे देलकै, आब कपड़ा उतारबै आइ। लेकिन जे ये कहिए पीपी जइयो ना धोबा। लड्डुआ टेस्टी बने। जइयो ना। जो नहीं जाते तो हम नहीं जाबे जो। टेस्टी बनल हो। ओकरा ल जाना। ये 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 त जइयो तकरा जोर कनका। अइयो ना। आउ ना। चलू ना चौपा की खीर काटी जाओ। जइयो एकरा जोर कनका धो के चलि अइतै। हम नहीं धोबे, अपने से धोए पड़तै। वही पर सब बल्कि खा ली। अरे पैसा खा लेबै। चलू ये चलू ऊपर चल। लेरो चुबा देती ये ये ओकरा त जान निकाल देने छलियै अपना। ये साले ओ ना निक ओकरा जोरे ओहन मजाक नहीं कर। हां, चल सार के क्या देखै छी अभी तक डेढ़ फूक के ओकरा डर मिटबे लागी ओकरा छोड़ के चलि। हाँ, डराइते डराइते नहीं मर गेलै कहियो ना त पता चलतै। ई सब बिसर के ले जाई वो अपने डेढ़ बुक ओकर घर वाली जे फूल है कलका है सात चीर त देतौ। या यहाँ के लेकिन बर्बाद फुराय, चुपचाप चलू ना। हां चलू ना। चल या उतार तो दे। पूरा बतियाते रह जा। फोन रौ कना ने खाइ छै। डेढ़ भाग जेबा तब। गई गई आ कते डेढ़ गुण होय खाना नहीं भाग। ये खाना पर से केना उठ के भाग जइबै। तो दिमाग नहीं एकरा। छोड़ के भाग गेल छलियै बड़ा झट्टा। तो वही दुआर के छुआ गाड़िए खा ली। त खाना आए पस उठ के केना भाग जेतै खो ना। हे नहीं खाइ दियौ आ ई जे खाइ लगत पछा से त सब कोई उठ के भाग जाब भन। बस। बस। ये लडुआ हम सब नहीं उठब, हम सब जो उठ के भागो जाब ने त हम साके यहाँ ला छोड़ देबै। नहीं शपथ खो कोई हमरा छोड़ के त नहीं भागबे ना। हे भगवान। हम तोहर प्रेमिका छियौ, शपथ खाइ छियौ। हो हे अहाँ के शपथ नहीं भागब खाउ। तोहर कसम नहीं भाग। तो त शपथ खेबे ने कर, नहीं त सारा धुआ तोरा चित्त क देबो हम। भाई के लिए गीत गबै छलियै भाई गेल। हमरा तोहर गीत पसंद नहीं पड़लै ताहि दुआरे भागि गेल। आब खाउ ना जल्दी खाउ नहीं त फेर भूत चलि जइयै। वो बेर छली खाइ बेर ने भूत चलि आइ। ए चुप ना, भूत भूत कर छे हेबन कर दे। डराबी ना, ओहिना मजाक कर। ई सारा धुआ कोनो काम के नहीं, केना डेर बिछि ये। हे डाँर में बान्हि लो, अठीबा के डाँर में बान्हि लो। लेकिन हम सब जमे बात फूलो का कहि देबै, एकरा त चकर पेना के तत मार मारतै जे देखतै ना ई दुनू प्राणी ना नमूना। दुनिया समाज देखतै एकर नटनी नाच लगौतै उ। हां ये लडुआ कहि दे भने चिरती टाकी वाला के तब बुझतै। हे एखनी ओकरा क्यों नहीं डेरी, नहीं त फेर सब टॉयलेट क देत।